ने रे बाप बाबू का बाबू कौन कौन बाबू ये तो अरे का बाबू का हां की बात छै देखते त नहीं छोरा ई हाय हाय है ना के छी पकड़ के रख दे छोड़ ए अरे के छै देखी ना उ के छै अपना गाम के उ कहै छै हम तोरा अथि देवा लागो से देखी की केहन बात कहै देखियो चाल चिचा देखियो पर केहन के है ओकरा के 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 विवाह भए गेल ना मने जान राम खेलना छियै ए के त राम खेलना रे हां की करे पेशाब कर छै नै देखै छी तोरा हमरे के केला भेटै छौ पेशाब करे ला ए हेलो ई जा का प्रतिष्ठा करियो तू समाज में रह एकरा के चाल चिचा के छै तो भोरे के तखनी निकलै छै ए कुछ सपने ली हां ना की बाजै छै बस कथि बाजै छै नै की कथि बाजै छै त कनिया ओ बादाम में से छोड़ दे का बात हम जाइ छी बादाम में छोड़ दे कथि की कहै छै का कुछ कहै छै त एते कर त हल्ला दल के हम गोहाली से उठ के एलियै रो ए त पेशाब करै छलियै उगार पड़ऽ लगलै हमरा टाटे में मुतै छी के तोरे पुतो से बात नै छै तब कोन बात कुछ और छै तोरा मन पपिया छौ हमरा मन पपिया छै हैं त हमरा मन पपिया छै रे और मन साँच नै छौ ए चमड़ी छोड़ाल वो बूढ़ा मां तो भरोसा हला करै छी तू तो नहीं देखलिया तू कनिया छोड़ बात बे कनिया के सोच कर कनिया के चमड़ी खैच लेबो तोर कनिया कह देलको बोलो वो सब फल्ला कोई हमर घर ठोकर पतिया जेबी बाहर बोलो से कह दे मन साँच कर ए बोलो से कह दे रे बेटा त एहन सुधार छौ छबे केल छौ की बे ए तोरा से कोन बे बियाह के घर ले आबल को 5 बरस भए गेल अखनी तक जेबे न केलो हां आ बोलो से कैसन कर बेटी पुतो के घर में लाइब के राख ले आ चल जो विदेश कमैला की कर की कर तोरा की कहलियो गार पड़लियो कम भइ छै जा भइ भऽ जाइ छी गाम के छी एक रात हंसी मजाक कै लेलियै पेशाबे कै लेलियै काढ़े मुति लेलियै त की भए गेलै हमरो हर के करै छलियै हमरो हर के छी लोग जाइ छै जा काट धर जा जा रोड रोड है ना हेलो गाम खेल त हेरे सुन हेरो हीरो पानी नहीं करबो तोरो से बड़का हीरो हम छलियै चल गेलो तोहर जमाना बोलो से लगल छी तू पाछू खनियो स्टील हीरो है सुन न कहै ए बोलो से माथा नहीं खराब कर अरे सुन बा हेरो हां तेरी भला हम जो ना न बोलो से कहै छियो तोरा बड़ी महग पड़ जेतू कथि महग पड़ जे काम करै छी बा हां वही स्कूल के हेड मास्टर छियै हम तो जा स्कूल में पढ़ा के ना कता स्कूल में अरे वो स्कूल का कहै छौ हाथ लूज कर गर्दन चिपेले हाथ छोड़ ए बहुत चिपे तू ई हम कहै छी बाप रे हमरो गाम गरीब आदमी परिवार के लोग जे कनी हमरो इज्जत आ ए छोड़ ना सर छोड़ ना तू सोच ना कमबै इज्जत तोहरा प्रतिष्ठा तोहरा सोचबो हम केना करै सोचबी अरे कमबै नै गेल छै सुन ना हम टका खातिर मरै छी जा ना दे हमरा हम टका खातिर मरै टका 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 रहतै और जब तो लेके जब ऊपर कथि हम ना सुन ना बदलल नहीं केले 10 ना 10 टोल में पंचायती करे वाला लोग छोड़ दे हां छोड़ दे जे कहली बहे कन्या प्रतिष्ठा के सोची घर के बात हेरे हीरो मन नहीं झाड़ नहीं ठारो न कते तोरा संग ए बोलो से तुम बिना मतलब के माथा के खराब करे कहै छौ सुन मार हम देखी बहे बड़ी बदियल आदमी छलियै ये दहिना छलही ना छलही ना अखनियो नै बदलल दहिने हाथ रही लेकिन अखनी तू कुछ नै छी अखनी जे छै से हम छी तू अपन काम कर हम अपन काम करै वएह बात कहै छौ सुन ककरो बड़ा खराब छै ई बुढ़वा हो सुन ककरो बहु बेटी जाइ छै हां त की करै छी अहाँ नहीं ई हमरा घर बहु बेटी आबै छै त ओकरा की करै छी लए के हम भागि जाइ छियै काट कता मुत भी तोहर बाप के कोई घर न रोड साइड में छै एक रति मुतरी लए गेलै मुति देलियै की मुत देखा के मुत भी तोरे देखा के मुत हमरा देखा के एतौ त मुत मुत अखनी मुतरी लगतै त मुतबै कखनो मुतबै फेर डर से मुतनियो नै जा जा पेशाब करल त एना कमर हिला के चलैत रहै छै जे हमरा नै कोई छबे नै केल तू बड़का रंगबाज भए गेली ना उ तो तेहन छै जे लोक के जिसकाबैत रहै छै भाषण करै छै ए सुन लास्ट वार्निंग एना सुन लास्ट वार्निंग पड़ रहल छौ बाद के बात की हेतो बहे नहीं जाने जो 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 काम कर अपन घर में भुजी भांग नहीं आ की नहीं कहे दही चोरा रे।